छी रखने? कतऽ ने बैंक में बैंक। अखनी यादे नहि पड़ैए, 2-4 दिन मन शांत होबा दिया आ तकरा बाद जे याद पड़तै तऽ अहाँ हमरा खाना खिएलियै रखलियै। 25 लाख रुपया अहाँ घर के देब। अच्छा। घर के बढ़िया से बना लेब अहाँ सब। कोठा बना लेबै, पीट लेबै कोठा। वो तऽ आब अहाँ ना हाथ धोलू आ जाउ, आराम करू आ आराम से सोचू कि केना कतऽ हम पैसा रखने छी। जाउ जाउ बाबू, एकरा लऽ जाउ ना, आराम करू। अच्छा ठीक जाउ, है। जाउ, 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 चल, जाउ। चल, बीच चल। में पूछते रहो। अहाँ जरे हम केना बैठबै, केना सुतबै? अहाँके पहुंचा देतै आ चलि एतै। हाँ। ठीक, जाउ ना, रूम देखा देतै। लोटा धर। 25 लाख रुपैया। ये भौजी, ओते सपना केला देखै छी? आँय बोलू, कोठा बान्हि लेबै, इएह घरमे रहऽ पड़त। ए बेसी नेगेटिव नेगेटिव आदमी नेगेटिव बात नहीं करू, कह देलिए। निकलो एतऽ से। हाँ, हमर बात ओहने कटाउन लगत। कटाउन बात करे तो नहीं लगते। झूठे के खियाओ पियाओ अते अते। देखी तो तोरा खिया के कोन हमरा फायदा? जकरा खिया के फायदा तकरा खियाब नहीं। बाप रे भाई, एकरा काजू बादाम सब चीज खियाबऽ पड़तै। पैसा कौड़ी तो है नहीं। दूर 25 लाख के लागी जाइ छी हम, कनका कर्जा लऽ लै छी ढिमकी से आ कीन के लाबि के खिया देबै, याद एतै तऽ तीर देबै, भऽ गेलै। ये घर में है कि नहीं? ये रसीली हसीली, रसीली हसीली। आइ नहीं कथू, हमरा घर सब चीज निहिट गेल है। हम कुछ मांगला नहीं आयल छियै ये, कला डराइ छियै। कनी कथी, कनी 10,000 रुपया है तऽ दियौ ने, कनी कर्जा में दियौ ने, हम ब्याज देब अहाँके। 5 रुपया लगत। 5 रुपया बेसी नहीं भऽ गेलै? 5 रुपया नहीं भेली बेसी तऽ नहीं देब, छोड़ नहीं। नहीं नहीं नहीं, 5 रुपया के दी, 7 रुपया लेब तऽ हम अहाँके दऽ देब, लेकिन हमरा दिअ ने ये रसीली हसीली 10,000 रुपया दिअ। ऐ केना करै छियै? दियौ ने, बाते दोसरे कथी कहै छियै। रुकू ले, नहीं अबै। हाँ, ये रसीली हसीली हमरा दऽ देतै 10,000 रुपया तऽ ओहिके बदला में याद हेतै ओकरा तऽ 25 लाख हमर मुट्ठी में भऽ जेतै। 10,000 फेंक देबै गे माय आ गे। बिसरब नहीं, 5 रुपया ब्याज। हाँ, केना बिसरबै? कोनो हम थोड़ी कतौ कुछ पैसा नुकेने छियै, बिसरने छी से। बड़ खुश लगै छियै। से तऽ अहाँके कहिए देब, अहाँके हम दऽ देब पैसा, बुझलियै? Thank you रसीली हसीली। बाबू कतऽ चलि गेलै? लियौ, ई पैसा 10,000 है। आ जते दिमाग खुलऽ वाला सामान सब है ना, खाय पीबऽ वाला, बादाम, किशमिश, खजूर, सेब, केरा, जते चीज है ना, सब चीज बाजार से लेने। अच्छा ठीक है, हम जाइ छी। जाओ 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 जाओ, बढ़िया वाला लेने आएब। आ कनी पूछो लेब कथी से जल्दी याददाश्त आबै है। जाइ छी ताले हम बुढ़िया से पूछला। रे गोलगप्पा, जे आठी के मतार बाहर चलि गेलै से रोज एक बेर ताको ले नहीं गेलै? कैला जेतै ताक, ओकर मतार एक नंबर के गड़बड़ है। तो तू जेते ने ताके के लागी? बढ़िया जतऽ जाय के छल चलि गेलै, बुझलही? आठी के बिलटा देने छलै। कथी बिलटा देने छलै? मतार मतार हुई रे, मतार मतार होय है तऽ बेटो बेटी के पूछऽ पड़ै कि नहि पूछऽ पड़ै? देखी कते धन संपत्ति छलै आ खाइते खाइते सब बिढ़ा देलकै ओकरा अथी बाते। आठी कतऽ गेल छला? दौड़ गेल छलै ओन्हिए। ओहि पर चट्टी के तकला है एकरा हम माय के? हाँ। रे कतऽ तकियो ओकरा हम? बढ़िया केला नहीं एक बेर ताक जा ना तू, ताका ना, मतार है। रे हमहूँ बुझै छी मतारि है, लेकिन मतारि वाला गुण होबक चाही ना। आँय, पूरा घर के बिलटा देलक हमरा, हमरा घरवाली के मन खराब, ओकरा देखऽ ने चाही उ। मतार मतार है, बुझली ने? तू तकी के जाके जो। हाँ तकबै हम, बेसी नहीं भाषण दे, तू सब बुझी छै कुछो है ने। अरे कते प्रवचन दै छी? अपन दाइ भूखले मरत रहे से खिएबे नहीं करै छै, ओकरा कहै छी मतार के तकी। चुप, नहीं दे छी खाइ लागी तना। दै छी तो अपना दाइ के। तकै ता कर किया है, कर किया? हाँ। कतऽ छै निया ना? कथी भेलियै? कथी होत सदी, तोरा मन खराब रही हो। कहू ना। कथी कहू, समझबे नहीं अबे। पूरा टोला के आदमी सब कहिए पता रहि गेला, कते दिन भऽ गेलो, कहियो खोजू नहीं जाइ छी। आई आई तऽ यहाँ टोला वाला के बात केले जाइ छी सुनऽ लागी? केला जेतै खोजला? कोन मतलब है से ओकरा खोज के आनतै? आगे नहीं मतलब रहते कि हमरा तऽ माय ही ना। हम कहली पीत खीस में जाए, 2-4 दिन में चलि अतै, आ कते दिन भऽ गेलै पते नहीं, कतऽ की भेलै, जिन्दो है कि मरि गेलै। अहाँ ओकर टेंशन कैला लै छी कहू तऽ? होतै कतौ पर चट्टी अपन पेट पाले। तोरा से मुँह नहीं लगबै छी हम, ला खाइला। चलू तऽ, दोसरो के बात पर उड़ऽ लगै है फटाक सन। ये चुप ना, तुम बात खबे आब। कैला हम कहू याउ। ई सब चीज हमरे ला के अनलियै? हाँ, खाना कारण ई सब खेला से ना याददाश्त तगड़ा भऽ जाइ है, याद अबै है बात सब। देखियौ, एते चीज जे हमर बेटा पुतोह खाइ लए दितै तऽ सब पैसा ओकरे भऽ जी। तऽ भने ने खेल के, भने ने खेल के ने बाबू। हाँ हाँ खाओ ना खाओ। केरा हमरा बड़े पसंद, बड़े आराम से पसंद। खाओ, आ ताहिके बाद बता दियौ कतऽ पैसा रखने छियै से अपना सब लाइव आ दादा फाटि के लऽ लेब। वाओ, कहियो तू हमरा केरा लाबि के देलहो ग खाइला? हे मुंह में लाठी उड़ाट के मार देबू। मेलो जितियो तो कुछो नहीं किना देतियो आ नहीं किन के देतियो खाइला। चुप। हैं? फोफा नहीं किन दे छलै, झूठ के लगा दे छै। आराम से खाओ, आराम से। खाओ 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 खाओ, अहीं के लागी सब, एहिमे से कोई छूते नहीं, ई सब अहीं के लागी है। और ताकत के शीशी है, हम कहली ताकत के शीशी आनि देबै तऽ कनि ताकत तऽ दिमाग तक गिया जतै। ओते चीज हमरा देती खाइला तऽ एते मोटा गेल रहिती हम। चुपचाप बैसू अहाँ, कहि देलियै। काकी याद एलै कतऽ राखने छी, कोन बैंक में पासवर्ड कथी है? 920242 कथी? कते हड़बड़ा ले अहाँके पुतोह कहू तऽ, अइ हमर 25 लाख रुपया जदि तैला नहि कोनो बात, तऽ 10,000 ला हमरा जे है से कहैया जल्दी करू जल्दी करू, कनि आराम दियौ ने दिमाग के। नहीं करू, ओकरा पहिले खाय दह ना, खेते पेट में जेतै तब ना दिमाग में होतै। ओय my गई। हमरा ला है। के दिमाग रे, हाँ ओकरा लागी लके के एल छी उ खेतै। ते एकटा सेव ल लेबै तऽ कथी होतै? यहीं कर हाथ देबै काटि खाइ देबौ। लए। बाप रे, एकरा भगाउ तऽ सब नजर लगा देतै ई। तू ऐसे निकलो तऽ से जा। अच्छा चुपचाप बैठ। जे याद आते सेहो नहि याद आते। हाँ। ओना कऽ दियौ। खाओ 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 खाओ। देखै छियै हमरा हमेशा खाइया, फेर हमरा दिमाग नहि बड़ अबै छै। निमन लगै। छौरी औरी काटि देबौ। खाओ ना काकी। आ 50 लाख। एहना रहू सब दिना खियाओ। हाँ। यादाश्त जखने एलै 25 लाख यहाँ के। अरे मोछे पर फर्रा देब एके बाजी। तब तो अपना सबके है बदन पे सूट होगा, पाँव में बूट होगा, हाथों में लखिया पैसा होगा। जहिया से लेता है तहिया से खाली खाई खाई करही के। देखता कते चिकन चिकन सामान सब देने खाइला, खा के मर जा। चुपली। तऽ मरि जेबो तऽ घाटा लगतौ ओकरे। नहीं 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 नहीं, जियो जियो जियो। हैं? चुपली कि चुपली। हे लाइत रब सूट बूट बिल्डिंग पीट ले। ए, कत्ता रुक ना, टांग तोड़ देबौ। तुम असु बात करैत रही। तो कते बड़का लॉटरी लागे वाला है असु बात। खाओ ना। खाइए ना। इधर हाथ कर। हाँ। जा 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 खाइए ना। आर कुछ? ई खाइ दू तक ना बात कहो। बताई आगे लागे त कत न खियावा के लागे तैयार। समतोला आनि देब, नारियल आनि देब। हाँ, ते लाब। हाँ, विटामिन सी आनि देब। जाओ बाबू, जाओ। अभी तो दिया। हाँ, जाओ, अच्छा, अखन ठीक है, 2 लाब। किलो आना। कनिया है। आर कुछ? यही नहीं आनू ना, भोर साँझ दवाई पीबै हम हाथी जकाँ भऽ जेबै मोटा कऽ। हाँ, तब याद चलि एतै ना। हाँ। हाँ, कतौ पड़ने ओढ़ने छै पैसा? एके गो हम देखै छी अहाँके बड़ CID पैसा के बारे में लगबै छियै। जखनी हमरा दिमाग में औतै तऽ पहिले अहींके कहब कनि हमरा पानी आनि दियौ। पानी? तऽ कोल्ड ड्रिंक कहबै सेहो आनि देबै, लेकिन हमरे कहब काकी। हाँ। होतै। हे भगवान, ई बेटा पुतोह अलग छलियै, निमन से नहि खाइ छलियै। अखनी देखू तऽ कते चिकन चिकन फल फूल सब चीज हमरा खाइ लए भेटैया। हम तऽ जिंदगी भरि नहि जेबै, यही बैठल रहबै खाइत रहबै। ये रसीली ये कनिया हमरा तऽ बात कहै छी। यै, से तऽ हमहूँ कहऽ चाहै छी एकटा बात यहाँके। आइयै, ओहि हगना बुढ़वा घर के आयल है? ओ ओते मक्खी चूस छलै आ ओहि कतनी कहाँ के बुढ़िया के धऽ कऽ कते खियबै सेव समतोला अंगूर सब। से हमरो से 10,000 रुपया कर्जा लेलकै ओहि दिन। ये हमरो से कर्जा लेलकै यौ। की जानो गेलियै? एते कंजूस आदमी हम केना भऽ सकलियै? हमहूँ तऽ वएह सोचै छी केना ओते खियबै ओहि बुढ़िया के जे अपना बेटी के 20 रुपया के कान में के लागी धऽ कऽ पिटलक। यै, हमरा तऽ बुझाइया दाल में कुछ काला है। कैला कि ओहि बुढ़िया के सेव संतोला अंगूर सेव केरा अते चीज खियेतै। हाँ ये ओ अपने तऽ खैबे नहि करी, मांगि मांगि के खाइ, ओहि बुढ़िया के केना खियेतै? हमरो बुझाइया कथू तऽ होतै बात ई बीच में नहि। ई बात हम तऽ पता लगा कऽ छोड़बै कथी है। यै, हमरा कहब। हाँ यौ डॉक्टर भैया, हाँ मेमोरी टॉनिक, हाँ उ लाइव लेने छी, ओहिसँ मतलब याददाश्त जे बिसरल रहै है कतौ कोनो सामान कतौ धरा गेल रहतै, कुछो नुका देने रहतै, ओ बिसरल रहतै तऽ याद एतै। हाँ तब ठीक है, तब ठीक है, होते होते गोर लागै छी डॉक्टर कनिया? भैया। हाँ कनिया हाँ खाली बाते करत रहे। ई मेमोरी टॉनिक है। हाँ। ई जे पीते 10 दिन तऽ कहाँ दुनी भूलल बिसरल सब चीज, बॉयफ्रेंड यार भतार सब याद रहै। कथी तू बॉयफ्रेंड साइफ्रेंड पे जाइ छ? ओकरा खाइ ला देल? हाँ फिर खाइ ला तऽ देलियै बाबू, बड़ टेंशन में छी, कर्जा लऽ लऽ के खाइ ला दै छियै बुढ़िया के, आ अखन तक याद नहि एलै। 2 लाख रुपया कर्जा भऽ गेलै बाबू। दिमाग ने हाँ मुंह में लाठी उड़ा के मार देब। कतऽ गेलै 2 लाख रुपया आ कतऽ गेलै 25 लाख? से तऽ होय 25 लाख के अगाड़ी 2 लाख कथी है, लेकिन तैयो डर भी हमरा, कोई याद नहीं एलै तऽ। औते दह न खाइ ला टाइम टेबुल पर। खाइ ला तऽ दै छी, दिन में 5 बाजी खाइ है। की कहै छियै, 1-1 रुपया जोड़े वाला आदमी आ लाखों लाखों रुपया दोसर के खियाबऽ पड़े, कते माया लगे है, आत्मा खुइ जाइ है, सच कहै छी। आत्मा खुजा मन कर एक पसार देती कि चुपे रह जेता सब्जी के लागी। वो नहीं चुपे छियै। अच्छा ठीक है, अहाँ जे कहबै से होतै। कतऽ है बुढ़िया? हमरा की था कतऽ है, हला करके तो हला खाइला। कतऽ गेली कनिया? या छियै, या छियै, या तो बैठू ना। बैठू बैठू। लाउ जल्दी से खाइ ला। बाप रे बा, हमरा तऽ कतौ मन नहि लगैया। अहाँ सबके देखै छियै आ धाँइ धाँइ जे लुबुर लुबुर खाइ ला भेटैए। गर्मी से छलै परेशान। खाइ ला तऽ होबे करतै। कहलियै काकी कतऽ रखने छी से कनि मनि कनिको याददाश्त नहि एलै, कनिको। पेट में बात है, मुँहे पर नहीं अबै है। तऽ सुनू की ना, जाने गेलियै कनिका टांग टटा कनिका जागि देब, जागि देब, जागि। हाँ, जाइत दियौ बाबू। खेबै पीबै ना तऽ अपने दिमाग पर चढ़। अंशा कनि लेने आओ कनि बादाम खजूर। हैं? कनि पेट में से बात जल्दी निकालू ना। केना निकालिए? कोनो हम डॉक्टर छी जे ऑपरेशन कऽ के निकालि लू? अच्छा, कनिया कोनो देखै बात छियै बुढ़वा केना बजै। नहि नहि नहि, कोनो बात नहि। आई गे एना आग्रह के केला दै छी गे? हम मंगलियो तऽ एकटा सेव देलक। बादाम सब कतऽ है? लाइब के दही जा। ई तऽ आरो 1 नंबर के काम बिगाड़े वाली। गीत गाबि दिए, गीत गाबि दिए। हाँ गीत गा। अहाँ जाउ। याद आए तुझको सब कुछ, 25 लाख का सवाल है, केरा तेरा लू के। आई के करसी हां कथी भेलो यार? हट त कन्या, हट त, हट त। कत भाली तो देख देख जते सामान है से सब एक के बारी लगा लाइब के दही ना। हमरा कथी 10 गो हाथ है? 10 गो हाथ है। टेंशन नहीं लो। नहीं, हम खाए के सिवा दोसर कुछो के नहीं टेंशन। हाँ नहीं लू टेंशन, दोसर कुछो के नहीं टेंशन। बादाम के पूरा डिब्बे आनि देलियै। हाँ ये तऽ आधा घंटा में खत्म हो जेतै। आ तऽ फेरो लाइब देबै, चिंता कला करै छियै। स्पेशल ब्रांड वाला है। हाँ हाँ आ काकी है ई मेमोरी टॉनिक है, ई पियो। अच्छा ताकत होई है। हाँ ये याद अभी है फटाक से। हाँ। हाँ अरे अहाँके पियो के नहीं है, अहाँके यादो आबि कऽ हमरा कोन फायदा। खाओ खाओ। जकरा कहियो ना पानी लेने औतै। पानी लेने आओ लोटा में। चल चल पानी लके आबि। चल तो पानी लेने आओ। गधेरा कहै जिलेबी हमरा तते पसंद, तते पसंद। जा की कहू, हमर बेटा सबके करम में रहैये गेलै, पुतहुआ के रहै बेमारी भऽ गेल रहै, बेमारी वाली के। ओ जे हमरा एते मानदान करितौ तऽ 50 लाख में तऽ सोना छापि दितै। आब देखियौ भने निकल के मान दान सबके किस्मत में कहाँ रहे 50 लाख 25 लाख से। कनका कनका के सब चीज खेबै ना तऽ दिमाग काम करतै। हाँ हाँ हाँ।